बैठे पेपर पढ़ते रहिएगा क्या? एक नौकर खोज के लाएंगे सो नहीं होता है। ओह, अहाँ तऽ चैन से हमरा पेपरो नहि पढ़ दै छी। रहै तऽ नौकर, किया भगा देलियै ओकरा? हम ही भगा दिए ना, यही कहना चाहते हैं आप? बहसाइएगा आप और दोष हमारा। अरे दोस्त जक्कर रहे देवी जी, भागि तऽ गेल ने नौकर। ओ भेटत तखन ने, हम तऽ गाँव में कहिए देलियै। हमसे नहीं होगा भर दिन ये काम करते रहना। तऽ हमरा की कहै छी? हम सबटा काज छोड़ि कऽ आब हम घरक नौकरी करू अहाँके? हमसे नहीं होगा सारा दिन ये काम काज करते रहना। अरे देवी जी, ताकिए तऽ रहल छी ने, भेटत तखन ने। गाँव में मिंटुओ के कहिए, मंटुओ के कहिए देलियै, ओ पठेता है नौकर। आब हम घरक सब काज अपन छोड़ि कऽ आब घरक नौकरी तऽ नहि करऽ लागब। तब तो मिल गया नौकर, आप और आपका दोस्त। श्याम बाबू, श्याम बाबू छी हौ? ए हौआ आबि गेल। हौ आबि गेल श्याम नौकर बाबू। सब। आबो हौ, आबो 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 आबो। तोहर नाम की भेलौ? ढिल्लू माय बाप। अच्छा, आर तोहर उमर कते हेतौ? उमर कते हेतै सरकार, वएह 40-50 साल हेतै। इंदिरा गांधी जहिया प्रधानमंत्री नहि भेल रहथिन तहिये हमर जन्म भेल रहै, सएह कहलकै हमर दादी। नहि हौ, ओहि बात के तऽ बहुत साल भऽ गेलै, तू कहै छह जे एखन हम 40-42 साल के छी, हैं? यौ सरकार, हमर सार है ने मुंबई मे, बड़का मारवाड़ी भाषा में काम करे है, उहे हमरा चितेलकै, हमरा चेतेलकै जे मेहमान अपन उमर बेसी कऽ कऽ नहि कहबै, नहि तऽ कतहु नौकरी नहि भेटत। तें मालिक हम कहलियै। अच्छा। अच्छा लुलू, इससे पहले भी कहीं काम करे हो क्या तुम? मत तोरी के, किएक नहि करबै सरकार? विराटनगर कमेलियै, मोरंग कमेलियै, कलकत्ता कमेलियै, पटनो कमेलियै, आ थोड़े दिन दिल्लियोमे कमेलियै। अच्छा। दरमाहा कते लेबहक? अहाँ सब बड़का लोक छियै सरकार, जे दऽ देबै सएह ने लेबै। नहि नहि, तैयो मुंह खोलि कऽ कहबहक ने हौ। से की कहू सरकार, 10,000 तऽ देबे करथिन साहेब, आ एकटा कोठरी मेहरारू लए आ बाल बच्चाके रहऽ लए दऽ देथिन, आ धिया पुता के कपड़ा लत्ता तऽ मेम साहेब देबे करथिन। आ काज की सब करबहक? सब काज करबै सरकार, सब काज करबै, खाली मुइल चूहा आ कुकुर बिलाड़ि हम नहि उठायब। हँ, आ धिया पुता के गुह हम नहि पोछब, हमरा बड्ड घिन लगैया, बुझलहुँ ने? ठीक है गुड्डू, हम आपको बता देंगे, खबर कर देंगे हम आपको, अभी आप जाओ, ठीक है? जाइ छी मालिक, जाइ छी। तऽ ए पेट में पाइ छनि हे ने, रखता नौकर। आबऽ आबऽ, कह की नाम भेला तोहर? नाम नाम छै रामू मालिक, सत्य किया ने कहू। और किछु पढ़लो लिखल छ? नहि मालिक, एकदम अंगूठा छाप छी, सत्य किए ने कहू। कतौ पहिनो काजो केने छ? पहिने कतौ काज केने छ कि नहि? वाह मालिक, काज नहि करबै तऽ खेबै की मालिक हमरा जे देखै छियै बकलेल जकाँ से बकलेल नहि बुझू हम गाममे पाँच पाँच कट्ठा भरि दिनमे टाइम लै छियै खाना बनबै आबैये कि नहि? खाना ताना खाना ताना तऽ हम कहियो नहि बनेलियै मालिक हमर घरनीये घर पर बनबै छलै सत्य किए ने कहू मालिक और कते दरमाहा लेबक जे दऽ देबै सएह लऽ लेबै सरकार लेकिन हमरा गाम में चारियो दिन ले महीना में जाय लेल जरूर रह देबै हमरा गाम बहुत जरूरी रहैया घरनी से भेंट करक रहैया ठीक छै ठीक छै हम बाद में खबर करबह ठीक छै मालिक लेकिन जरूर बजेबै हम एबे टा करबै ठीक छै प्रणाम इन नौकर सबसे तो बिन नौकर ही ठीक है। अपने सबके नमस्कार। अपने की नाम थिक महोदय? हमर नाम हमर नाम ठीक मोहन कुमार लेकिन अपने मोहन कहि सकै छी। अपने काज की सब करबै? हम सब काज करबै मुदा 24 घंटा में 8 घंटा हम काज करबै। ओहि 8 घंटा में के बाद हम अपन जीवन अपना ढंग से जीवक लेल स्वतंत्र रहब आ ओहि 8 घंटा में अहाँ जेना हमरा उपयोग करी अपने कऽ सकै छी। आरो कोनो बात हुए तऽ पहिने कहि दिअ। हँ अहाँके सरकार द्वारा निर्धारित एक साल में एक महीना के bonus earn leave medical leave ई सब अहाँके देबऽ पड़त। आर किछु? हँ एकटा बात और जँ हमरा अहाँके बीच में कोनो विवाद हैत तकर निराकरण से लेबर कोर्ट में हैत। ठीक छै। हँ ई बात तऽ हम बिसरि गेलहुँ कैजुअल लीव महीना में 2 दिन हमरा रहत से अपने के जरूर देबऽ पड़त। बाजू ई नौकर सब में केओ पसंद पड़ल कि नहीं? कपार बाजू इन सबसे नौकर से तो अच्छा था हमारा अग्नू। कहे भगा दिया अग्नू को, समझ में नहीं आ रहा है। अफसोस हो रहा है कि अग्नू को भगा दिया आपने। तो बजा लिया। अरे वो कतौ नहीं गेले अग्नू, ओकरा हम मंटुआ ओहिठा रखवा देने रहिए। कहब तो एखने बजा लै छी। बुला लीजिए फिर। बुला तऽ लेब, बजा तऽ लेबै ओकरा, लेकिन हमर एकटा शर्त अइ। की शर्त? शर्त ई जे फेर हमरा नहि कहब कहियो जे चाही एकटा नौकर। ठीक छै, बुला लियौ।